अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। चनाइके पूजा कोना करब से अपने सबके बता रहल छी। देखियौ, चनाइ जे छथिन से चन्द्रमा, सूर्यके पूजा होयबे करैए, चन्द्रमाके पूजा किया नहि हेतै? चन्द्र सूर्य दुनूके पूजा होइ छनि। चन्द्रमा छथिन चनाइ। अपना सबके जे छै मृतफुवनमे चनाइ चनाइ लोक करै छै, चन्द्रमे छथिन। चन्द्रमाके चौरचनमे सेहो पूजा होइए, अहाँके बीजन बरसाइतमे सेहो पूजा होइए, अहाँके मधुश्रावणीमे, पञ्चमीमे, सभमे चन्द्रमाके पूजा होइ छनि। तऽ ओ चनाइके पूजा कोना करब से सुनू। चनाइके पहिले दही होइत उज्जर रङ्गके दही, हुनका उजरे चीजसँ पूजा होइ छनि। हुनकर कोनो एहन लाल चीज सभसँ नहि पूजा करबनि। हुनका दही देबनि उज्जर रङ्गके भेलनि, चूड़ा भेलनि उज्जर, चिन्नी भेलनि उज्जर, चाउर भेलनि उज्जर, जनउ भेलनि उज्जर, जनउ पियरो चलतनि, जनउ भेलनि उज्जर, सुपारी भेलनि, लौंग भेलनि, सुपारी भेलनि, इलायची भेलनि, काजू दियौन हुनका पूजामे। एतेक चीज धऽ दियौन हुनका पूजाके लेल। हुनका अकोनके पातपर पूजा होइ छै। अकोनके पात जनै छी ने? आकके पात, अकोनके पात उज्जर होइ छै, ताहि लऽ कऽ हुनका ओहिपर पूजा होइ छै। आ नहि रहै छै अकोनके पात कोनो ठमन, तऽ अहाँके धथुरके पात सब रहत, चाहे केरेके पात रहत, लेकिन पूजा हुनका होयबे करत। तऽ हुनका जे पूजा करबनि तऽ उज्जर चाननसँ, उज्जर चानन नहि अइ तऽ पिठारसँ, फेर लाल सिन्दूरसँ हुनकर पूजा नहि होइ छनि, दोख लिखै छनि। ताहि लऽ कऽ उज्जर चाननसँ, उज्जर नहि अइ लाल अहाँके चानन तऽ पिठारसँ, उज्जर फूलसँ, फूलो उजरो। तऽ ओ चनाइके जे पूजा करबनि तऽ पात ओछा कऽ ओ सभ पहिले धऽ देबनि। आ दोसरो दिन पूजा होइ छनि हुनका तऽ उज्जर फूल, उज्जर चानन, अक्षत धऽ कऽ आ तखन हुनका फल प्रसाद हुनका सेहो दियाइ छनि। तऽ हुनको प्रसाद जे रहत, आम रहत, केरा रहत, जे रहत से हुनको प्रसाद देबनि। सब दिन चनाइके प्रसाद पड़ै छै, सब दिन हुनकर पूजा होइ छै 15 दिन। तऽ पात ओछा लेब आ तखन ओहि उज्जर फूलमे चानन लगा लेब आ तब मन्त्र पढ़ब। जहि बन चन्ना चानन भेल, ओहि बन भय बसात, चन्ना सौरभ मय महि गेल, जहि बन शीतल बसात। जहि बन चन्ना चानन भेल, ओहि बन भय बसात, चन्ना सौरभ महि महि गेल, जहि बन शीतल बसात। जहि बन चन्ना चानन भेल, ओहि बन बहे बसात, चन्ना सौरभ महि महि गेल, ओहि बन बहे बसात। 3 बेर चानन लगायब, 3 बेर फूल धरब, तखन ओहिपर अक्षत धरब, तखन हुन बेलपत्र रहत, बेलपत्र धराइ छै, बेलपत्र रहत धरब, तखन नैवेद्य रहब हुनका ओहिठमन धऽ देने, तखन हुनका जलसँ उसरगि कऽ तखन प्रणाम कऽ लेब। चनाइके पूजा सभसँ सिद्ध मानल गेल यऽ। 60के पूजा चनाइके पूजा सिद्ध मानल गेलैए, बुझलियै? तऽ चनाइके पूजा करबे करब। बोरसीके पूजा होइ छै, चनाइके पूजा होइ छै, लिलीके पूजा होइ छनि, बुझलियै? दै सन भाग आ लिली सन सोहाग, दैके पूजा होइ छनि। ई सबके पूजा 15 दिन तक होइत। तऽ चनाइके पूजा अपने सबके बता देलहुँ हँ जे कोना कोना चनाइके पूजा करब से अपने सबके बता देलहुँ हँ। तऽ एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। हमरा कोनो चीजके जरूरत लागत तऽ हमरा जरूर कहब, तऽ अपनेके हम जिज्ञासा रखने रहब जे देब अपनेके जवाब, जे देबऽवला जवाब रहत से हम अपनेके देब। जय मिथिला, जय माताजी।